हमरा देश के गरीबी के असली एहसास तहन भेल छल जहन हमर साइकिल साफ करावे करे वाला कपड़ा कियो चोरा के चलि गेल। यार बताउ, एते गरीबी छै देश में, तहन लोग सब कुंभ जाय लेल हल्ला केने छलहुँ आ 3 दिन से तैयारी कर रहल छियै, लेकिन अखन तक पूरा नहि भेलै। नहि मेकअप के सामान सब तैयार करै छलियै। कुंभ में मेकअप के कोन काज? ऐं यौ, कुंभ नहेला के बाद बिना मेकअप केने बाबाजी सब के सामने आशीर्वाद लै लेल जे केना जायब यौ? ऐं ये, अहाँ नागा बाबा सबके देखबऽ लए मेकअप कऽ कऽ जेबै आ कि गंगा जी में स्नान कऽ कऽ पाप धोबऽ जेबै? गंगा जी में उएह पाप सब माफ होइ छै जे अनजान में भेल अछि। जानि बुझि कऽ जे पाप सब भेल अइ ओ एके बेर यमराज के लाठिये से धोएत। तऽ हम कोन पाप केने छी? हमरा गुलाम बना कऽ जे रखने छी से पाप नहि छै? अच्छा खैर कोनो बात नहीं। रे करिया बच्चा। जी पापा जी। हम तोहर माई के लऽ कऽ कुंभ जा रहल छियौ, तऽ घर तर लगा के रखिहे, स्कूल टाइम पर चलि जइहे से पहिने कहि देलु। बहू हो, हम काल्हि से स्कूल नहीं जेबो। किया, की भऽ गेलो से? आइ हमरा स्कूल में सब विद्यार्थी सबके वजन नापल गेलैया, सबके वजन कयल गेलैया जे छै से। हाँ तऽ ओहिसँ की भऽ गेलै? आइ वजन केलकैया आ काल्हि बेच देलकै कहीं तो। सही बात छै भाई, वजन केलकैया तऽ बेचो सकैया। हाय नहीं जेबाक छौ स्कूल आब, जो आराम से जो सुत कऽ चुपचाप एतऽ से जो। अरे भाई अहाँ पागल तागल छी की? अच्छा हम ही पागल छी? ओतऽ ओजन कऽ कऽ मास्टर सब बेचऽ पर लागल छै एकरा, आ अहाँ के लगैया कि हम ही पागल छी? अरे भाग्यवान, ओजन एहि दुआरे कयल जाइ छै जे कोनो बच्चा कुपोषण के शिकार नहि तऽ छै, ताहि दुआरे ओजन तोजन करैत रहै छै स्कूल में कि भाई एज सही, मतलब एज के हिसाब से हाइट के हिसाब से वेट छै कि नहि। अच्छा अहाँ सब जाउ, कुंभ में जे छै से लेट भऽ जायत, ट्रेन छूटि जायत जे छै से, अहाँ सब निकलू फेर। कियो काका, सुनलियै जे प्रयागराज जा रहल छी कुंभ नहाय लए, पाप धोबऽ लए। की मतलब? मतलब कुंभ नहाय लेल। हाँ से की? तऽ सुनू ना, जहन प्रयागराज पहुँचब तऽ अपन मोबाइल में हमर आईडी खोलि कऽ आ हमर डीपी के गंगा में डुबकी लगा देबै। रौ बाँहि। ओना आइडिया सही देलक है, हमरो इंस्टाग्राम से फोटो डाउनलोड कऽ लेब आ गंगा जी में डुबकी लगा देबै फोटो सहित फोन के जे छै से, हमरो पुण्य भेट जायत। फोटो लऽ जाकऽ डुबकी लगेला से पाप नहि धुलाइ छै बौआ, स्नान करऽ पड़ै छै गंगा जी में। यार एगो बात समझ में नहीं आयल, गंगा नहेला से सच में पाप कटि जाइत हेतै राव? गंगा स्नान से पाप धोनाइ ई तऽ गरीब लोग के नजरिया छै, नहीं तऽ अमीर लोग के पाप तो हाई कोर्ट आ सुप्रीम कोर्ट धोबै छै जे छै से। वाह की बात छै, वाह। गरीब लोग के कियो सुनै छै? गरीब भेनाइए पाप छै आइ के दुनिया में। वएह पाप धोबै लेल तऽ कुंभ जा रहल छी के? हाँ। तऽ करियो के लेने जइयो ने। बजट कनी कम छै ना। हमरा देश के गरीबी के असली एहसास तहन भेल छल जहन हमर साइकिल साफ करावे करे वाला कपड़ा कियो चोरा के चलि गेल। यार बताउ, एते गरीबी छै देश में, तहन लोग सब लोग सब मजबूर छै तऽ की करते भाई? बहुत गरीबी छै भाई, गरीबी के तऽ ई आलम छै जे हमर फोन में एयरप्लेन के जगह साइकिल मोड आबै छै भाई। वएह दुआरे दुनू आदमी कुंभ जा रहल छथिन की? की पता कोनो नागा साधु ओतऽ माथा हाथ दऽ दैन। सुनलियै आईआईटी वाला बाबा सब सेहो आयल छथिन। अरे भाई बड़का बड़का कंपनी के लोग सब सेहो बाबा बनि गेल छै, घरवाली सब परेशान भऽ कऽ कुंभ में बाबाजी बनि बनि कऽ घूमि रहल छै यार। अरे भोलिया तू नहीं जेबे कुंभ, आईआईटी वाला बाबा सब आयल छथिन। यार हम गरीब छी यार, हम कतऽ से जायब यार? कतेक गरीब छ तू से कह। यार हम तऽ ततेक गरीब छी कि हमरा घर में पानि के लेल कल तक नहीं अछि। प्यास लागै छौ तऽ पानि केना पीबै छी? जहन प्यास लागैया तऽ बाजार में जाकऽ चिकन मटन बिरयानी देख लै छियै तऽ मुँह में पानि आबि जाइया और वएह पानि पी लै छी जे छै से। रौ पानि। एखनो बाजारे जाइ छलहुँ यार, प्यास लागल अछि। गरीबी तऽ हमहूँ देखने छियै, जहन आटा खत्म भऽ जाय घर में तऽ पूरा दिन काजू बादाम खा कऽ गुजारा करै छलियै। अहाँ के छी भाई? सुनील। सुनील अंबानी नाम अछि हमर। एखने 2 करोड़ फेंक कऽ मारबो मुँह फूटि जेतो सीधे। जियो सिम वाला अंबानी जी? अरे नहीं यार, पियो वाला अंबानी जी यार, पियो वाला अंबानी जी। पियो वाला अंबानी जी? ई कथी होइ छै? अरे भाई, पीओ कंपनी छै हमर। पानि पीबै के काज करबै छियै, पानि पियाबै के काज छै हमर। कैटरिंग सम्हारै छियै, कैटरिंग। हँ तऽ लेटरिंग सम्हारू ने, पाछू साइज में छै ओतऽ क्या तऽ जे छै से एतऽ की कऽ रहल छी? सर करिकबा, लेटरिंग नहि, कैटरिंग। एतऽ की कऽ रहल छी अहाँ? भाई, तोहर माताजी पिताजी हमरे वाला टिकट पर बैस कऽ जेतौ ना कुंभ ने है। हँ बौ, हिनकर वाला टिकट पर जेबहक तू? और तोरा यार के अपना टिकट नहीं छ? हँ। आ नाना जे टिकट के नाम पर पाई आने छलहक नाना सँ, से पैसा की केलहक? आ नागा बाबा के सेहो दान पुण्य करऽ पड़तै ना। सार के तऽ खाय लेल पाई नहीं छै आ ई दान पुण्य करऽ लए चललै कर्जा लऽ कऽ। नागा बाबाजी सबके, आई I T वाला बाबाजी सबके दान पुण्य करते ओहि लेल कर्जा लऽ लेलकै नानाजी सब, बताओ यार। है, अहाँ सबके नौटंकी खत्म भऽ गेल हुए तऽ चलू जल्दी। ओतऽ बेटा से ने बहस केने छी, ओतऽ 4 बजे स्वतंत्रता सेनानी छुटि जायत तऽ लैत रहब, बहस करैत रहब, दिमाग ठंडा भऽ जायत। तहन से कहि रहल छी तऽ समझेमे नहि आबि रहल अइ, बहस कऽ रहल छी। एतऽ जे छै से ओतऽ ट्रेनके टिकट लऽ कऽ बैसल छी, अहाँके नौकर छी हम। और हाँ, ध्यान से सुनि लियौ, टी टी एतै तऽ चुपचाप लेटरिंग में जाकऽ नुका जेब, किएकि एकेटा टिकट छै और ओहि टिकट पर हम बैस कऽ जेब। अहाँ सब हमर वेटिंग पर जा रहल छी तऽ चुपचाप टी टी के आबै देरी लेटरिंग में जाकऽ नुका जेब। हाँ। एहि बेर हम लेटरिंग में नहि नुकायब टी टी के डरसँ। किया? पछिला बेर सहरसा से दिल्ली जाइत रही, दरभंगा में टी टी के डरसँ लेटरिन में जाकऽ नुका गेलहुँ तऽ केओ सार बाहर से गेट बंद कऽ देलक। एके बेर दिल्ली जहन पहुँचलहुँ तहन जाकऽ केओ खोललक। के खोललक? टी टी। रौ बॉय। भरि रास्ता लेटरिन में बैस के गेलहुँ तैयो फाइन काटि देलक पहुँचे देरी ओतऽ 1200 रुपया के। अच्छा, टिकटो नहि लेलियै अहाँ आ लेटरिंगो में नहि नुकेबै, तहन जनरल से जाउ फेर धक्कम धुक्का खाइत। आ तू ही चलि जेबह लेटरिन में तऽ की भऽ जेतै हो? एक बेर तऽ हम गेले रहियै, एहि बेर तू चलि जा ने, हमरा दऽ दिहऽ टिकट। नहि नहि, हम 2 दिन तक लेटरिन में नहि बंद रहब, अशुद्ध भऽ जायब हम यार। राधे राधे। अरे भाई, नाक में रुइया दऽ कऽ लेटरिन में बंद भऽ जायब, कोनो प्रॉब्लम नहीं हैत। ओतऽ ट्रेन से उतरि कऽ तुरंत गंगा नहा लेब, भऽ गेलै, शुद्ध भऽ जायब बस। आ ओतऽ हमर नागा बाबाजी सबसँ जान पहचान सेहो अछि, आशीर्वाद सेहो दिया देबऽ नहेलाके बाद फेर ने, तऽ आरामसँ चलि जा, कोनो दिक्कत नहि हेतौ। हमसब बाहरेमे ठाढ़ रहबऽ गेटे लग, तू टेंशन नहि लिहऽ। तऽ तहन ठीक छै, चलू फेर लेट भऽ रहल अछि। हँ हँ, निकले जाय जाओ। नीक से खलटा हिनका लेटरिन में बंद कऽ देबनि जे टीटी के शक नहीं होय, आ खिड़की खुजल रह देबै सांस लै के लेल। घर घर का सबके 3 दिन, लगेलकी। 3 दिन के अंदर 3 किलो प्रोटीन भाई गेलै तो। ओ my God, 3 kilo नहि, अहाँ के तऽ प्लास्टिक सर्जरी करबऽ पड़त आब यार, चमड़े कोनो लेकिन काजक नहि काल्हि रहि गेल साँझ में अहाँके। 2 केजी।